मिथिला के लाल वैभव सूर्यवंशी के इंटरनेशनल डेब्यू बहुत नजदीक आबि गेलै हँ, कियाकि बीसीसीआई द्वारा सेंटर ऑफ एक्सीलेंस जे बेंगलोरमे छै, ओतऽ इंटरनेशनल डेब्यू होइसँ पहिले स्पेशल ट्रेनिंग देल जाइ छै। ओतऽ बजायल गेलै हँ, कियाकि बहुत सारा जे एखन पैघ पैघ खिलाड़ी छलखिन, ओ बहुत सारा खिलाड़ी संन्यास लेलखिन। आ वैभव, अहाँके पता है कि बहुत ही टैलेंटेड लड़का छै और ओकर फल भेट रहल छै। टी20मे तऽ ना जाने, पते है कि आईपीएल मे की धमाल मचेलकै। ओहिके बाद ओतबे नहि रुकलै, एकर अंडर 19मे जहन इंग्लैंड के तरफ से खेलाइ लए, इंग्लैंड के खिलाफ खेलाइ लए गेल छलै, ओतहियो सेंचुरी मारने छलै 50-50 ओवरमे। आओर ओकर चयन जे छै एखन ऑस्ट्रेलिया के खिलाफ सेहो भऽ चुकल छै। तऽ वैभव सूर्यवंशी जे छै कमाल, धमाल, मालामाल कऽ देलकै हँ सबके। आओर बिहार के लाल, मिथिला के लाल वैभव सूर्यवंशी बहुत जल्दी अहाँके टी20 खेलाइत इंटरनेशनलमे देखाई देतथि। यदि अहाँके ई खबर सुखद लागल हैत, कनि खुशी भेटल हैत, तऽ ई कनि फैला देबै। जय मिथिला। कहै छलहुँ ने, लहर नहि ललकार हेतै आओर मिथिलाके जय जयकार हेतै, भऽ रहल यऽ।